पुता, ई जे पंचायती चुनाव आबि रहलै हन, सबसे बड़ा बुझियौ जे है अपना सबके कमाइके सीजन भेलै। जेना बाढ़िमे मछली मारि मारि के मलाह सब बेचै है, जेना जे है आमके समयमे आमके बिजनेस होइ है, ओहिके बाद जे है तरह तरहके बिजनेस होइ है समयमे कमाइके सीजन। हाँ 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 बाजू। ई जे पंचायती चुनाव जे आबै है ओहिमे अपना सबके ग्रामीण के सबसे बड़का सीजन भेलै रुपैआ कमाए के। वाह वाह, नीक बात कहै छी ने। एकदम नीक बात कहि रहल है। बुझलियै? हाँ। ताहि दुआरे अपना सब प्रण बान्हलू कि जे मोटकर मोटगर उम्मीदवार एतै पैसा कौड़ी वाला, हाँ, हाँ। तेकरा पीछे लागे के है। ई बात पक्का कहलनि धोराई बाबू, बुझलहुँ? नीक बात कहलनि। हाँ, ओकरा से मोटगर रुपैआ लिए के है, तब जाके ओकर वोट देबै। बुझलहुँ? हाँ हाँ बुझलहुँ, बुझब किया नहि, बुझलियै मंगल भाई? हाँ। लेकिन एहि बेर केकरा वोट दै केकरा के, वोट केहन दै से आदमी ने के वोट कहबै दै के अहाँ। है? जे काम नीक करतै तकरे ने वोट देबै। अरे सुनलियै हन कि एक तरफ खड़ा है फुटकी कुमारी, अच्छा, आ दोसर तरफ खड़ा है बुझनी कुमारी। ओ हाँ, ओकर विरोध में खड़ा भेलै ना। विरोधे ने भेलै। ए, वोट केकरा देबै? वोट तऽ उ आदमी के जेबै देबै जे मोट पाइ देतै तेकरा, नीक काम करे वाला के नहीं देबै। अरे पाइ कमाई के सीजन है, जे कमाई के है इहे इलेक्शन में कमेबै। अरे ई बात सही कहलहुँ। केकर बुझलहुँ कि फोन नहि? चलि एलै? देखियौ ने। देखियौ फुचकी कुमारी के फोन आबि गेलै। हेलो। हेलो। हाँ फुचकी कुमारी। हाँ मंगल, की? कहाँ छी? कहाँ छियै? हम सब एगो बैसक में छियै, आम सभा में। अरे तोरा कहने चलियो आबै ले, की भेलो नहीं एलही अखन तक? अबै छी, अबै छी, लेकिन पाइ के बात अहाँ क्लियर नहीं ने केलियै। कते पाइ देबै अहाँ? कहली की हाँ हाँ। एहि बेर जे है 2000 रुपया लेब सब आदमी, 2000। ए आउ न, आउ न पहिले हमरा हवेली पर। हवेली पर आबू? हाँ, देख लेबै कते वोटर है तब न देब। ठीक है ठीक है, लेकिन 2000 हम लेब। ए आओ आओ आओ। ठीक है। की कहलक? कहलकै की हाँ। जे हवेली पर आबे ओते पर देखते ना जे कते वोटर एकरा पास है। हाँ, हे सब मंगला, के लऽ लै छी। मंगला, हैं? ओतऽ तऽ चल, लेकिन ओकर जयकारा लगा कऽ हाँ। चली कि नहीं? एकदम जयकारा तब ना लगेबै। जे हो हल्ला देखते तऽ ककरा के रुपैआ बढ़ा देतै। चल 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 चल। लेकिन एगो बात पता है? ओकर छाप है लोटा छाप। हाँ। लोटा छाप। हाँ। ए धिया पुता सब। सब गोटा नारा हम सब लगैहे। नारा लगेबा, आ पीछे पीछे तू सब लगाबी है। हाँ। हाँ। बुझला? हम सब नारा लगबै छियौ। मुन्नी के खोता, फुचकी के लोटा, मुन्नी के खोता, फुचकी के लोटा, चुनमुन्नी के खोता, फुचकी के लोटा। अब की बटन कहाँ दबेगी? लोटा के निशान पर। अब की बटन कहाँ दबेगी? लोटा के निशान पर। फुचकी कुमारी मत घबराना, तेरा पीछा खड़ा दीवाना। घरवा दीवाना कहबे तऽ खिसियाइयो जेतै, एको गो रुपया नहीं देतै। तऽ कथी के? तेरे पीछे पूरा दुनिया दीवाना। हाँ, दीवाना, हाँ। फुचकी कुमारी मत घबराना, तेरे पीछे दुनिया दीवाना। तारा रू मैं आई हूँ यूपी बिहार लूटने, तारा रू तारा रू। भाइयों एवं बहनों, शांति शांति शांति। मैं अपनी बाप के बेटी एकलौती, आ दादा के पोती एकलौती, हाँ। आ नाना के नतनी एकलौती। हाँ। मेरा चुनाव चिन्ह है लोटा छाप। अच्छा अच्छा, लोटा छाप जिंदाबाद, लोटा छाप जिंदाबाद। सुनिए, मैं आप लोगों को ये नारा सुन के आप लोगों को तहे तहे दिल से, लाहे लाहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ, करती हूँ, करती हूँ। शांति शांति शांति। मैं आई हूँ यूपी बिहार लूटने, शांति शांति शांति। कुमारी, हाँ, हाँ, बोलिए। तऽ इलेक्शन में की सब व्यवस्था रखने छी हमरा जनता सबके लेल? अरे देबै की, सबके एक एक गिलास सतुआ फ्री। ताली। कोई नहीं जेतै। कोई नहीं जेतै एक गिलास सतुआ पर पोलाबैया का। अरे सब आदमी के अहाँके 2-2 हजार रुपया दै पड़त, तभिए पंचायत में हम सब घूमब। देखियो कते वोटर है। तब तक ये 2000 रुपया लीजिए, लीजिए। अभी मैंने 2000 पावे लुटाए हैं और लुटाएंगे। लूटिए, लूटिए। ई की भेलै? आइ ना बा। देखलिए, 2000 रुपया लुटा लेलकै। इहे सब के ने के लऽ लेलकै। हाय, एक नंबर के अठारह ठीका। अरे ताबे अभी दिया हूँ लूटने के लिए। तब दिया मजा हूँ। से लीजिए। तो दिया हूँ तो हमरा हाथ में ना दीजिएगा। बुधनी कुमारी के फोन आ गेलो हमरा बात पर। छोड़। देखिए। एकरे विरोध में बुधनी कुमारी खड़ा भेलै। हाँ, हेलो। हाँ बुधनी कुमारी, की कहलियै? 3000 रुपया हमरा सबके देबै? हाँ, लेकिन प्रत्येक आदमी के 3000 देबै। हाँ हाँ हम अभी आबि रहल छी। आबि अभी रहल आबि रहल छी अहाँके प्रचार करै लए। चल, की करतो मंगला? 3000 रुपया देतै बुधनी कुमारी। ओ माइक के सीजन है, करकरा। हाँ, अरे इहे पंचायत चुनाव में तो 3 महीना के कमाई हम घर में अरे रख लेबै। बाप रे, पूरा। कोठा बिल्डिंग पिटा लेबै। पूरा भऽ जेतौ। चल, चल, चल। हे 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 हे, रुकू ना, रुकू ना। अहाँ सब कथी ले अहाँ सब भागल जाइ छी? अरे अहाँ 2000 पर बात केलियै, सेहो तऽ में अहाँके काची निकलै है। ए। बुधनी कुमारी 3000। 3000। चल, हे, चल, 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 चल। हे, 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 हे। अरे साला, ई तऽ बुधनी कुमारी सबके भड़का देलकै। आँय, देखा तऽ, जे हो आयल छल हमरा न, ओकरो सबके सबके घीच लेलकै फोन कऽ के। आब ओना नहि हेतै। ओ देलकै 3000 तऽ हम देबै 4000। देवी मत घबराना। तेरे पीछे नया जमाना। बुधनी देवी मत घबराना। तेरे पीछे नया जमाना। आपकी बटन कहाँ दबेगी? नमस्कार। शांत हो जाओ, शांत हो जाओ। बहुत खुशी लागल कि आइ अहाँ सब हमर सपोर्ट कऽ रहल छी और एहि बेर तऽ 99% उम्मीद यऽ कि हम ही जीतब। एहि लेल अहाँ सबके साथ चाही। सुनू, सुनू। अहाँ कहू ने। देख लियौ कते जनता के हम सब ठिया के लेलहुँ हँ। हाँ, ओहि लेल अहाँके बहुत बहुत बुझलियै धन्यवाद कि दऽ रहल छी। नहि? हाँ हाँ आइ एकदम बुझियौ कि अहाँके जीत है। कोनो माय के बेटा नहि है जे अहाँके हरा सकैए। घोरवा जी, तै ने हम अहाँके दहिना हाथ समझै छी, अपन ताकत समझै छी। अहाँके बिना तऽ हम केना जीत सकलियै? लेकिन 3000 जे याद है कि नहि जे अहाँ गछने छियै? 3000? हाँ, प्रत्येक आदमी के 3-3 हजार अहाँके दिए के होत, कियाकि इलेक्शन में हमरा सबके कमाइए है ना, सीजन चलि रहल है यहाँ। ओ ढोरबा जी, बहुत कहि रहल छियै। एक आदमी के 3-3 हजार देबै तऽ फेर ओते कतऽ से लेबै? ए मंगला, इधर आ, इधर आ। की भेलै? फोन पर की गप केने रही? 3000 कहने रहै। फुचकी कुमारी कहलकै 2000 देबै, ई कहलकै 3000 देबै, तब ने ओकरा तर से एकरा तर एलियै हन। 3000 रुपया कोन बड़का बात है? अरे हम जे जीत जाए तऽ अहाँके 3000 के बदला हम 6000 रुपया देब, बुझली? तत्काल अहाँ हमरा सपोर्ट करू, साथ दियौ अहाँ सब और इतने टोला पड़ोसा के, गांव घर के जते अपना पंचायत में आदमी जुटा जुटा कर लाबैत रहू। अभी फिलहाल हमरा तरफ से अहाँ सबके पार्ले जी बिस्कुट फ्री। ताली बंद, मांगो ताली। एक गिलास सतुआ पियाबै छलै से तऽ मानबे नहि केलियै। आ 3 रुपया के पार्ले जी पर हम ताली बत्तू सब बजबै छै। कहियो नहि भऽ सकै। 12 रुपए सतुआ गिलास दै है से मनबे नहि करियै। अरे मंगला जी, अहाँ तऽ बिना मतलब के टेंशन लऽ रहल छी। कहली ने कि हम जीतब तऽ अहाँके ओ की सब चाही? छोड़ू, खाना में मुर्गा भात खिएबै कि नहि खिएबै से पहिले बताउ। हाँ। अरे मुर्गा भात कथी, जीतबै तऽ आम खस्सी के पाटिए देबै ना। जीतबै नहि, ओ तऽ जीते जीते से पहिले। जीते के बाद केक देखे वाला पहिले है। देबै ना। कहावत है कि भेल बिया मोर करबे की आ धिया छोड़ के लेबे की। लेबे की। जीते के बाद नहीं नहीं केकरा नहीं के नहीं देखे ला नहीं जाई? नहीं नहीं नहीं, मंगला जी, हम वैसन आदमी नहीं छी। देखबे करै छै अपना पंचायत के जे 5-6 साल से जे मुखिया बनल ये, उ तऽ कुछो नहीं कैलक, लेकिन हमरा पर विश्वास करू, हम ओहन लोग देखो नहीं छी। बुधनी देवी प्रत्याशी जी, अखने जे है बात के क्लियर करे पड़त। 3000 में जे बात भेलै, अहाँ देबै कि नहि देबै से पहिले क्लियर करू। आ नहि करबै तऽ हम सब जा रहल छी फुचकी कुमारी के पास। अरे मंगला जी, किया एते घबराइ छियै? हेतै, हेतै, सब हेतै। चलू, जब अहाँ सब नहीं मान रहल छी, नहीं मानबै बिना 3000 के, तऽ चलू, 3000 रुपया हम अहाँ सबके देलू। चल। गोदी के ललना। बुधनी के बेलना। बुधनी देवी मत घबराना। तेरे पीछे गाँव के दीवाना। बुधनी देवी मत घबराना। लऽ लिहे, दऽ दो तो भजा के। ल लिहे तू 3000 रुपया। आय फुटकी कुमारी की कहे के मतलब है यहाँ के? ई किन्नो न दे वाला हो, जितला के बाद तू ओकरा पाछे पाछे रहिए आ देखिए कि ई केते मुंह ऐठेट के भागे। आय की बजै है ये? गधा छी तू, कैला लिया हमरा बीच में? गधा छी आ तू लाज शरम चुप। नहीं होय छौ? तू तू चुप। जीत गेले, भरि गांव के पार्टी छै बनैले, तब हम हुलकियो मारे गेलियो हो आ तू हमरा उम्मीदवार के लग किया ले गे? तेरा बाबा जी का ठुल्लो ल लिया 3000 रुपया। तोरा पता हो हम एक बार जीतल छले तो सबके घरे घरे कॉल करवा देने छले, कॉल। काल करवा देने रही जकर दुइये दिन पर सुखा जाइ छै आ महीना में 10 दिन तक वास्ते टूट जाइ छै, हाँ। सीधा कॉल करा देने रही। आ हाँ, हम त घर घर नल देबै, नल, बुझली? ए, आँय? नल शरम दै नहीं छी। लागै छौ? नल जब हमरा दै छी। वोटर से एलियै ना पटिशन करे, हमरा से लड़ाई करे लियै, लाज नहीं लागै छौ तोरा? में गेलियै हम हुलकियो मारे? ए, ये तो बस- तोरा में हम की हुलकी मारे लाएबो? आय, किया एले तू तो? हमरा वोटर के कहाँ जीत नहीं लेला गेला? तै दुआरे लियो। तू हमरा ए, वोटर के किया बजे ये लागे सुन ना, सोची? दुनिया में नोट है तो वोट के कमी ना है, नोट से खरीदले, नोट से। हाँ, ते खूब सुन लियो, ताकत, नोट से ताकत खरीदै हौ। है अहाँ सबके। है यहाँ सब कथी झगड़ा करै छी आपस में? आँय? कथी करब? कुछो नहीं कर सकती। ए, अगर हम जीतलिए ना तो घर घर शौचालय बनवा देबै। हाँ, शौचालय तो बनवा देबही, लेकिन 2 नंबर ईटा से के से एको रति हवा एते कि उधिया के गिर पड़ते। ए गे, दुइये नंबर ईटा से, 1 नंबर ईटा से आ हम बनबौ। बनेबै ना हम तो 1 नंबर ईटा से खड़ा कर देबै शौचालय आइ तक के। तो दुइयो नंबर ईटा से तोरा घर नहीं बनाल पार लगलो आ तू घर घर शौचालय बनवा देबी। ओहू से ना तो घर घर हम बिजली लगवा देबै, बल्ब लगवा देबै, अपना पंचायत के चमका देबै। ए, बुझली? तू बिजली तो लगवा देबी, लेकिन केहन बल्ब देबी से दुइये दिन में फ्यूज भऽ जेतै? ये फ्यूज 100 भऽ वाट के जेतै। बल्ब देबै कि पूरा चमचम करते, पूरा लाइट से भरपूर रहते हमर पंचायत। गे, रोड पर जे कादो कादो भऽ जाइ छै, नाला बनवा देबै हम। हाँ, बुझली? नाला तो बनवा देबी, लेकिन जाम भऽ जेतै दुइये दिन में, दुइये दिन में। किया जाम हो जेतै? ताले तक देखैत हम रहे ताले तक गे। चमका देबै। आ तू कथी करबिही? हाँ। कथी करबिही? हम तोरा देखा देबौ। ए, सुन। हाँ। ई कते देलक? 3000 रुपया दऽ देलक। रहल एक एगो वोट पर। 3000 रुपया तऽ भेल है। ए, ई 3000 देलक तो हम 3500 रुपया देबै। चलू हमरा संगे। चलू। लोटा छाप जिंदाबाद, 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 लोटा छाप। चुनमुन्नी के खोता, फुटकी के लोटा, चुनमुन्नी के खोता, फुटकी के लोटा, चुनमुन्नी के खोता, फुटकी के लोटा, चुनमुन्नी के खोता। हाय, फुटकी के लोटा। कि हम लोग छिया सब या आय पैसा देखने दल बदलू भ जाइ छी। हाय, हमर सबके कमाई के सीजन है। हाँ। इहे चुनाव में हम सब 3 महीना के रुपया इकट्ठा कऽ लेबै। जे देतै पैसा उहे ओकरे पैसा पर- वोट उहे- देबै। जे ए, देबै ओकर बात नहि करू, चलू हमरा तेकरा देबै साथे। वोट। ओही पैसा पर त फूलब आ बिकब। आय, आ 5 साल तक ला दौड़ैत ए। रहबै, को इंदिरा आवास तक नहीं कोई दे। आय, एकरा फेर ए, इंदिरा आवास के बात करै चुरमुन्नी छै। के खोता, चुरमुन्नी के खोता, फुटकी के लोटा। जीतेगा बा, जीतेगा। अगला सब नहीं लगैया। ये बढ़िया नीक जकाँ उम्मीदवार के चुनू आ मुखिया बनाओ। है, ये 5 हमरा साल तक नीक- कामयाबी। नीक आ उम्मीदवार 3000 नहीं 4000 चाही। रुपया कथी जे करबै लऽ देतै कऽ? नोट तेकरा देबै देबै वोट। वोट। हाँ। ई घर जोड़ा राम बाजि रहल है, चाहे ए, वोट चुपू, जाइए। चुपू, चुपू। हाँ। एगो बात सुनलिए अहाँ सब? की? एहि बेर हमरा जीते दियौ, हाँ। सबके छपरी उजाड़ि के हाँ। एकदम कोठा पिटवा देबै, कोठा। नारा लगाओ, नारा लगाओ। फुटकी कुमारी ए, जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अगर अहाँ सब पैसे पर बिकै छी ना, पैसे पर वोट देबै ना, तऽ ई देलक 3500 तऽ लिउ, हम देली 4000। आबै जाउ, आबै जाउ। ताली मार, ताली मार। हाँ, गोदी के ललना, बुधनी के बेलना, गोदी के ललना, बुधनी के बुधनी कुमारी, जिंदाबाद, बुधनी कुमारी, जिंदाबाद, बुधनी कुमारी के बेलना छाप जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। देखलही, देखलही हे, केना अपन अपन हम छलै कमजोर बनैया अपन पार्टी वोटर। छी। आँय, कमजोर पार्टी देखै छै हमरा? जय भगवान। चाहै छी तू गे? गे, तू की चाहै छी? हाँ, तोरा फुसकी कुमारी, फुसकी कुमारी, ए, जल्दी जल्दी उठाउ ने यौ। जल्दी से 1000 रुपया बढ़ा दियौ, अहाँके गिरा देने। हाँ। जल्दी उठा। जल्दी, जल्दी। ए, हम 4000 देलक को तो हम 5000 देलियो, उठाना। उठू, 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 उठू। उठ, उठ, उठ। भाई, कपार। फुटकी कुमारी जिंदाबाद, फुटकी कुमारी जिंदाबाद, लोटा छाप जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। फुटकी कुमारी मत घबराना, तेरे पीछे नया जमाना, फुटकी कुमारी मत घबराना, तेरे पीछे नया जमाना। घबराता नहीं, एहन घबराना नहीं, घबराना। बुधनी जल्दी सन 1000 रुपया बढ़ा दियो, सब वोटर अहाँ के पक्ष में भ जात। जल्दी करू, जल्दी करू बाजू। जोरे सर अधवा टटीवा तू सब केहन भ गेले? ई कोन बात भेलै कि जे गिर गेलै तकर से पैसा बढ़वा लै छी? अरे इहे त राजनीति भेलै ना। अहाँ के बेलना अभी गिरल है, हाँ। ते गिरल आदमी के उठेबे तब ने 1000 रुपया बढ़तै। जल्दी कहू, जल्दी कहू। बढ़ेबै 1000। अच्छा, हम 6000 क देलियो। चल बुझनी देवी जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, बेलना छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। देवी मत घबराना, तेरे पीछे नया जमाना, बुझनी देवी मत घबराना, तेरे पीछे नया जमाना। अब की बटन कहाँ दबेगी? बेलना के निशान पे, अब की बटन कहाँ दबेगी? बेलना के निशान पे। रुकू रुकू, केकरो फोन आबि गेल। हाँ? फोन आबि गेलै? कोनो प्रत्याशी के फोन आबि गेलै। गप करू, गप करू, यहाँ तक कमा के सीजन है। हट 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 हट। हेलो, हाँ के बजै छी? अच्छा, गेंदा के फूल छाप बजै छियै? हाँ। की कहलियै? बजी बजी। 10,000 रुपया देबै एगो वोट पर। 10,000 रुपया? आरो कथी कहलियै? खाना की व्यवस्था? 5 स्टार होटल में खाना, तंदूरी रोटी, चिकन। बाप रे। ठीक है ठीक है, सुन ना, हमरा पास 500 वोटर है, हम सब वोटर के लऽ के अहाँ के दरवाजा पर आ रहल छी। हाँ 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 ठीक है, रखू रखू। अखन तुरंत तुरंत कहियन। सुनी जा जाओ सब आदमी, हाँ इधर आबि जाओ, इधर आबि जाओ, इधर आ, इधर आ, इधर। उ जे गेंदा फूल छाप है, एगो वोट पर 10,000 रुपया दऽ रहल है। 10,000? 10,000। 5 स्टार होटल में खाना खिएते, तंदूरी रोटी, चिकन, मटन, बिरयानी सब खिएते। तब तो ओकरे वोट देबै। चल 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 चल। अभी हमरा पार्टी में छलै के एना केना चल जेबै? हाँ छलियै ना, लेकिन ई सतुआ पर पार्ले जी पर हम सब नहीं टिके वाला छी। एगो वोट पर उ 10,000 रुपया दऽ रहल है, जकर गेंदा फूल छाप है। 5 स्टार होटल में खाना खिएते, तंदूरी रोटी, चिकन, मटन। चल चल चल, अहाँ पर लोटा पर, अहाँ पर बेलना दारू। चलू, गेंदा के फूल छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद, के फूल छाप जिंदाबाद। ले लेना, तू ले ले लेना। तू ने ल ले ले, हम ने ले ले त तू ही कहां ल ले ले? नहीं तू होला नहीं हमर। ते ले ले, ए तू ल ले। चल गेलो ना। हे भगवान, गे बहिन। हाँ गे बहिन, ई जनता सब केकरो नहीं होय छै। गे बहिन देखलही बेवकूफ बना के चलि गेलो। गे बहिन, जनता आर ककरो नहीं होय है त अपनो सब कहाँ ककरो होय छै? आँय अपनो सब त जनता के नहीं होय छै ना। 5 साल जीतला के बाद 5 साल ककरो जनता के बीचो में जाइ छै गे। ठीके कहै छी, जीत जाय के बाद जते वादा अपना सब कने रहै छै कुछो नहीं क पबै छै जनता के लेल। तब कहियो भेंटो करे नहीं जाइ छै कि की हाल में है केना है नहीं। हाँ तै जनता सब एना भ जाइ छै। त जनता आर अपना सबके बेवकूफ बनेलकै त हमहूँ सब बेवकूफ बना दै छियै जनता आर के। उ त एकदम ठीके बात कहै छी, अपनो सब त जनता के बेवकूफे बनाबै छी। लेकिन खैर छोड़, अब जे रिश्ता छलौ आ दोस्ती छलौ आ, हाँ। हमरा तोरा से नहीं तोड़ही। गे बहिन, तोरो कहि दै छियौ जे भेलै से राजनीतिक में भेलै, बुझले? हाँ हाँ उ त छलै आ उ राजनीति। बेन तिहार जे चलै छलौ उ चलिए दीही, बुझ गेलही? नहीं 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 नहीं, उ सब चलही दे। हाँ। हाँ चल। गला मिल गे बहिन। गे बहिन, गे बहिन। हायो जाय कत छी आ उहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन, हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाई नहीं भूलबै, ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।